अहाँ सब गोटेके नमस्कार। आबू हम अहाँके देखाबै छी मिथिलाके एक एहन कलाकारी जेकि जकर चलन एखन बहुत कम यऽ लेकिन फिर भी हमर कलाकार जे छथिन ओ हिनका अर्चना जी बनाबैमे बहुत मेहनत केलखिन यऽ। तऽ देखियौ एक तरह से ई मिथिला संघके ऑफिसमे बनेलखिन यऽ बहुत मेहनत केलखिन यऽ। अहाँ पहिने एकरा देख लिअ तहन हम अहाँके ओ कलाकार से भी रूबरू कराएब जरूर। एक से एक नफीस कलाकारी केलखिन हे हमर ऑफिसमे। आब अहाँके लए चलै छी सीधा अर्चना जी लग। ई भेल ई पेंटिंग के कलाकार अर्चना जी। धन्यवाद अहाँके मिथिला संघ के तरफ से। हम अहाँ से किछु पूछै लए चाहै छी जे अहाँ ई जेकि जे ई आइ आजके जमानामे ई पेंटिंग लगभग देखै लए नहि मिलै छै लेकिन तैयो अहाँ एतेक प्रयासरत छी एकरा लेल। नहि एकर पेंटर देखै लए मिलै छै आओर फिर भी अहाँ प्रयास केलहुँ एकरा लए बहुत बहुत धन्यवाद। अहाँ आ एकर ई पेंटिंगके बारेमे किछु खासियत किछु बताबियौ एकर बारेमे। जी प्रणाम, हमर नाम अर्चना झा अछि। सबसँ पहिने तऽ हम भाईजी विजय चंद्र झा जीके धन्यवाद करऽ देबऽ चाहै छियनि कि हमरा एकटा मौका देलथि कि हम हुनकर ऑफिसमे पेंटिंग करी। तकरा बहुत बहुत धन्यवाद भाईजी अहाँके। ई पेंटिंग जे छै से मिथिला पेंटिंग छै। मिथिला पेंटिंगमे सिर्फ मिथिला पेंटिंगमे हम खाली मोर जे छै हमर सबके एकटा बहुत बड़का प्रतीक मानल गेल छै सूपके, से पेंटिंग हम बनेलहुँ हेँ। आओर एहिमे एकटा पेंटिंग जे 5टा मोर जे छै हमर सबके पंचदेव जे 5टा खुशी खुशीके प्रतीक अछि। देखियौ हम मिथिला संघ दिल्ली संघके शहरमे अपन एकटा छाप छोड़ि रहल अछि आओर जते मैथिल सब छथि सबके जोड़ैके कोशिश कऽ रहल अछि मिथिला संघ, ओकर प्रतीकके रूपमे हम 5टा पंच देवता कहि कऽ 5टा मोर बना कऽ एहिमे लगेलहुँ हेँ। जी धन्यवाद अहाँके। बहुत सुन्दर लगैया देखैमे ई अहाँके एकरा लेल विशेष धन्यवाद। आर अहाँके फेरसँ मिलाबै छी अखिल भारतीय मिथिला संघके अध्यक्ष विजय चंद्र झा जी से। नमस्कार चाचा जी, अहाँसँ ई क्वेश्चन यऽ जे अहाँ ई पेंटिंगके बारेमे की ख्याल राखै छियै? पेंटिंग मिथिलाके धरोहर छियै और मिथिला संघक ई कार्यालय छै। हम श्रीमती अर्चना झा जी से आग्रह एक बेर केलियनि जे अहाँ आउ, कम से कम हम अहू ऑफिसमे अहाँ एकटा अपन पेंटिंगके एहन छाप छोड़ि कऽ जाउ जे हमसब याद राखब जाबे तक एहि ऑफिसमे छी। और अर्चना जी सहस्र से स्वीकार केलनि और हम किछु कहलियनि जे कलर तलरके हम इन्तजाम करै छी, ओ सबटा अपना तरफसँ कहलनि कोनो एहिमे किछु नहि करबाक छै। हम आओर सबटा ओ पेंटिंग लगातार हमरा ख्यालसँ 10-15 दिन हुनका आबऽ पड़लनि हेतनि, एहिसँ बेसी आबऽ पड़ल हेतनि। आओर एहि तरहसँ मिथिला संघके सजेलखिन हेँ मिथिला पेंटिंगसँ, कारण जे अखिल भारतीय मिथिला संघक कार्यालय छियै, एहिमे मिथिला पेंटिंग रहनाइ जरूरी छै, मिथिलाके धरोहर छियै। हम अर्चना जीके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे एक बात पर ओ हमर बात स्वीकारलनि, पुनः हुनका धन्यवाद दै छियनि। एक क्वेश्चन आर यऽ हमर मोनमे, आजके ई नव जमानामे जतऽ कि ई पेंटिंगके कोनो खास महत्व नहि रहि गेलैए, फिर भी अहाँ कतऽ तक एकरा लए जाइके चाहै छियै अपन ई मिथिला संघके द्वारा? ई अहाँके भूल छी जे एकरा मोजर नहि छै। एकरा मिथिला पेंटिंगके सम्पूर्ण विश्वमे मिथिला पेंटिंग छा गेल छै। आओर हम अहाँके एकटा याद दिया देबऽ चाहै छी, आइ काल्हि नहि, अहाँ सबके जन्मो नहि भेल हैत, माननीय श्री ललित नारायण मिश्र जी एकरा विदेश तक वएह पहुँचेने छथिन। आइ केओ भले ही कहि दै जे हम ई केलहुँ ओ केलहुँ, लेकिन मिथिला पेंटिंग मधुबनी पेंटिंगके ललिते बाबू स्थापित करथिन आ विश्वमे एकर स्थापना केलखिन विदेशोमे जाकऽ एकर। आओर एहिठाम आब एखन तऽ बहुत लोक छै, एखन धन्यवाद हम मुख्यमंत्रियोके धन्यवाद दै छियनि जे मधुबनीमे एकर इंस्टीट्यूटे खोलि देलखिन सौराठ सभामे। हुनका हम एहि मंचसँ, अखिल भारतीय मिथिला संघक मंचसँ बहुत बहुत हुनका हम आभार प्रकट कऽ रहल छियनि जे मधुबनीके जे हार्ट छै मिथिलाके, ताहिठाम जाकऽ ओ मिथिला पेंटिंग इंस्टीट्यूट खोललखिन हेँ। ओहिमे विद्यार्थी सबके निःशुल्क शिक्षा देल जेतै पेंटिंगके, आओर ओ एक एकटा बड़का भारी एकटा ओ अपना कहै छै आयाम स्थापित करतै आ मुख्यमंत्रीके लोक एहिसँ बहुत बड़का भारी जस भेटतनि। मकर संक्रांति के शुभ अवसर पर हम मिथिला संघ के पूरा यूट्यूब चैनल से अहाँके तरफ से किछु संदेश। अखिल भारतीय मिथिला संघक पूरा परिवार दिससँ सम्पूर्ण मिथिलाञ्चलवासी बल्कि भारतवर्षके हम ई पूरा बधाई दै छियै, शुभकामना दै छियै। आइ सूर्य भगवान उत्तरायण भेलखिन हेँ आओर एहि अवसर पर हम सम्पूर्ण मिथिलावासीके पुनः धन्यवाद, अनेकानेक शुभकामना। अहाँके तरफसँ किछु अर्चना जी शुभकामना? बहुत बहुत शुभकामना पूरा सम्पूर्ण मिथिलावासी, सम्पूर्ण विश्व, सम्पूर्ण भारत सबके। आ मैथिल जतऽ बसल छथि, मैथिल पूरा दुनियाके हर कोनामे छथि, सब मैथिलवासीके सबके बहुत बहुत शुभकामना मकर संक्रांति। जी धन्यवाद। एहने अपडेट के लिए बनल रहू हमर साथ और तब तक के लिए हम कैमरामैन मिलन कुमार झा, मुख्यालय मिथिला संघ। Bye bye. एक अथी अर्चना जी, समय जब भेटत तऽ थोड़े काज सब करबै। कैनवस बना। हाँ, से जे होइ छै।